प्रणाम, हम छी सुजीत कुमार झा। अतिक्रमित जमीन के खाली कराबऽ के अभियान देश भरि में चलि रहल अछि। ओ सुकुम्बासी होइत वा अन्य व्यक्ति जे गुच्छी संस्थान के, मंदिर के वा सार्वजनिक कोनो जमीन अतिक्रमित केने छथि, ओ घर बनेने छथि, ओ हुनका खाली करबाक निर्देशन होइते देश भरि अभियान चलि रहल अछि। की जनकपुर में चलतै? आब जनकपुर में चलतै नहि चलतै से बात भले ही भविष्य के गर्भ में छै, मुदा चारू दिस एकरे चर्चा पर चर्चा भऽ रहल अछि। जनकपुर में गुट्ठी के मठ मंदिर के हजारों बीघा जमीन कब्जा भेल अछि। केओ घर बना लेने छथि, केओ बाड़ी बना लेने छथि, केओ कथू कऽ लेने छथि। एते धरि कि पोखरो के लोक नहि छोड़ने अछि। जनकपुर धामक दर्जनों पोखरि पूरा अतिक्रमित भऽ गेल अछि, वा ओहिठाम घर बनि गेल अछि, वा केओ देवाल दऽ देने छै, केओ तरकारी बाड़ी के रूप में प्रयोग कऽ रहल अछि। ओकरा केना खाली करायल जाय एहि बात के एक दिस बहस अछि। तऽ सरकारी निकाय के यदि बात कयल जाय तऽ सरकारी निकाय गृह मंत्रालय, जिला प्रशासन कार्यालय जे 77 जिला छै ओकरा एकटा पत्र पठेने छथि जे सरकारी तथा सार्वजनिक जग्गाको संरक्षण सम्बन्धमा प्रस्तुत विषयमा सरकारी तथा सार्वजनिक जग्गाको संरक्षण तथा अभिलेख सम्बन्धमा अभिलेख व्यवस्थापनका सम्बन्धमा यस मन्त्रालयको 2082 12 20 को पत्र मार्फत यहाँ त्यहाँ कार्यालयहरूमा परिपत्र गरिएको बेहोरा विदितै छ। तखन लिखल छै उल्लेखित पत्र बमोजिम सम्बन्धित निकायको सहयोग र समन्वयमा जिल्लामा रहेका अतिक्रमित सरकारी तथा सार्वजनिक जग्गाको पहिचान गरी उक्त जग्गाहरूमा रहेको अतिक्रमण हटाउने योजना सम्बन्धित निकायबाट माग गरी यस मन्त्रालयमा पठाउनु हुन र मन्त्रालयको स्वीकृत पश्चात अतिक्रमित हटाउने कार्यको लागि यथोचित सुरक्षा प्रबन्ध सहायता अन्य आवश्यक सहजीकरण गर्नु हुन मिति 2083 1 16 सचिव स्तरीय को निर्णय अनुसार अनुरोध छ। जे 83 1 16 के ई पत्र जारी भेल छै, एहि हिसाबसँ यदि बात कयल जाय तऽ करीब करीब देश भरि तहलका मचि गेल छै। जनकपुरमे कतेको पोखरि पहिने कहि चुकलहुँ जे पोखरि अतिक्रमण छै, घर अतिक्रमण छै, लेकिन एतबे नहि, जिनका सब जे सब ओहि जमीन पर घर बनेने छथि, मठ मंदिर के जमीन लऽ कऽ घर बनेने छथि, हुनका सबके कागज सब नहि छै। ओ सब काल्हि जनकपुर धाम में प्रदर्शन केलनि। ओ जिला प्रशासन कार्यालय धनुषा मार्फत ज्ञापन पत्र बुझौलनि आ गुठी संस्थान नगरपालिका के आगा में जाकऽ किछु देर धरना देलनि, जुलूस केलनि। हुनका सबके लगै छै जे ई जुलूस आ धरना से हमर सबक विकास भऽ जायत, हमरा सबके कागजी प्रक्रिया भेट जायत। मुदा एहिसँ पावरफुल लोक सब काठमांडू में छल, हुनकर एकर बावजूद ओहि पार्टी नेकपा एमाले पूरा लागि गेल छल जे हिनकर सबके समस्या समाधान भऽ जाय, मुदा नहि भेल। ओ समस्या समाधान नहि भेल छै, हुनकर सबके घर टूटि कऽ रहलै। जनकपुरोमे बुद्धिमानी कहै छै जे अहाँके कागत नहि अइ, कागत केना बनत ताहि दिशामे काम करब, आ नहि करब तऽ अहाँके घर टूटत। जाहि रूपसँ प्रशासन आगाँ बढ़ि रहल छै, ओना जनकपुर उप महानगरपालिका मेयरके बात कयल जाय तऽ ओ पछे पछे चलऽवला मनुष्य छथि, पर हुनकासँ बेसी अपेक्षा करू, हुनका भर पर रहब तऽ नहिए काज। लेकिन एहिबेर ओ नहि छथि, एहिबेर अहाँके गृह मंत्रालय अपने रेख देख में काज कऽ रहल छै। गृह एतऽ के C D O S पी यदि नहियो चाहतै तऽ गृह मंत्रालय काठमांडूसँ अपन काज आगाँ बढ़ा रहल छै। तैं बुद्धिमानी छै जे अहाँ समय पर कागजी प्रक्रिया जकरा नहि मिलल छै ओ मिला लो। आ जँ अहाँके भेल छै तऽ जनकपुर के बड़का बड़का बस्ती सब छै, टोल बनल छै, ओ बस्ती सबके उखाड़ि नहि दए। ओना केकरो घर टूटब आ ओ बहुत नीक बात नहि छै, पीड़ादायी बात छै, केकरो बेघर होयब बहुत पीड़ादायी बात छै। लेकिन जखन सरकार निर्णय कऽ चुकल छै, सरकारके जे स्थिति छै, तखन काठमाण्डू सबके जगहमे एते शक्तिशाली व्यक्ति सबके जगहमे ई हाल छै, तऽ जनकपुर ओहिके मामलामे कनि कमजोरे मानल जाइ छै शक्तिशालीके मामलामे। तऽ फेर की छै जे कहै छै जे सब आदमी कब्जे केने छै। सब आदमी कब्जा नहि केने छै, किछु आदमी कब्जा केने छै, किछु आदमी घरके, हँ, हुनका सबके पैसा लागल छै, लेकिन ओ दलाल सबके देने छथिन। ओ दलाल सब अहाँके कागज नहि देने छै, कहने छै जे बादमे देबो कागज। ओना ओसब बिजली बारि रहल छथि जे एक प्रकारसँ प्रक्रिया तऽ बहुत रास मिल गेल छै, लेकिन ओ प्रक्रिया जमीनके कागज नहि आनि देने छै। ताहि दुआरे बहुत जरूरी छै जे अहाँ सब आंदोलन केलासँ, अहाँके सड़कमे उतरलासँ अहाँके समस्या निकास नहि हैत। समस्या निकासक लेल अहाँके ओ घर छोड़ऽ पड़त, आ राज्य जखन अहाँके लागि जायत जे अहाँके ओतऽसँ हटाबऽके छै, तऽ कोनो हालतमे अहाँके नहि बचि सकैए। ताहि दुआरे जनकपुरमे जे सब जमीन कब्जा केने छी, ओ कागजके खोजी करू। जे जकरासँ जमीन लेने छी, हुनका सबके कहियौ जे हमरा कागज की भेल, हमरा कागज किया नहि दऽ रहल छै? आ नहि तऽ पैसो अहाँके चलि गेल, आब घर टूटि जायत। तेँ वैकल्पिक व्यवस्था दिस ध्यान देब बहुत जरूरी छै। एकरा अहाँके अन्तिम समयमे जखन अहाँके सूचना निकालि देने छै, अहाँके खोजी कऽ रहल छै, कतऽ कतऽ कब्जा भऽ रहल छै, अहाँ ई बुझे देबै जे हमसब आंदोलन कऽ देली, चुप लगलै, ओ समय बीत गेलै। एखन के समय मे काज भऽ रहल छै, अधिकारी सबसँ बात होइ छै तऽ नहि, हमसब काज कऽ रहल छी, कतऽ कतऽ छै एकर खोजी मे लागल छियै। तऽ खोजी होइते एकटा सूचना निकालल जायत, आ जहिना काठमांडू मे भेल तहिना होबऽ के खतरा अछि। तेँ एकरा मने जिम्मेवारी ढङ्गसँ बुझब आवश्यक अछि। एकरा ओहिना नहि छोड़ल जाय, चूँकि बेघर होबऽके अवस्था छै। दर्जनों व्यक्ति, सयों व्यक्ति एहिठाम तऽ अहाँके मोहल्लाके मोहल्ला सरकारी जमीन पर घर बना चुकल छै। 2 महला, 3 महला, 4 महला सब छै ओहिठाम अहाँके। सर बड़का छै, सुकुम्बासिए छै से अवस्था नहि। जिनका सबके किछु छै, ओ सब अहाँके भ्रममे जमीन कीन लेने छथि। हुनका सबके बुझल नहि छलनि हेँ जे ई जमीनके, हँ, कनिक सस्ता पड़ि गेलै, कागज बादमे मिलैत रहतै, कोनो केकरोसँ लिखा देलक, केकरोसँ औंठा मरबा देलक, लेकिन ओहिसँ अहाँके समस्या समाधान नहि हैत। जकरासँ लेने छी तकरा खोजियौ, कहियौ हमरा कागज दे, आ नहि तऽ भारी समस्या भऽ सकैए, अहाँके बेघर होबऽ सकै छी। ताहि दुआरे सतर्कता अपनायब बहुत जरूरी छै, आ प्रशासन अपना दृष्टिसँ काज कऽ रहल अछि। भरू पाछा पाछा जावला सब रस्तेमे रहतै, ओ सब नगरपालिका वाला ही बहुत काज आगाँ नहि बढ़ेतै, लेकिन एकटा निकाय छै जे अपन काज आगाँ कऽ रहल छै। ताहि दुआरे पुनः कही जे एकरा गंभीरतासँ बालेन्द्र शाह नेतृत्वक सरकार ई मामलामे छोड़ऽके मूडमे नहि अछि जेना लगैत अछि।